आइके जे रेसिपी अछि, आशा करै छी अपने सब गोटेके बहुत ही पसंद आयत और ताहिमे बहुत फेमस रेसिपी लऽ के आयल छी। बिहारके फेमस लिट्टी चोखा जे बहुत ही प्रसिद्ध तऽ अछि आ साथमे हमर बनबऽके तरीका जे सेहो कनि अलग अइ, तऽ पूरा वीडियो जरूर देखब, अपने सबके बहुत ही पसंद एतै रेसिपी। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। वीडियो देखलाके बाद नीक लागे तऽ लाइक जरूर कऽ देब और चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब चैनल के। तऽ चलू रेसिपी शुरू कयल जाय। तऽ सबसँ पहिले हम एहिठाम सत्तू तैयार करबै। सत्तू बना कऽ राखि लै छी। तऽ एहिठुना हम 350 ग्राम सत्तू बना रहल छी। तऽ 2 कप सत्तू जे छै 350 ग्राम सत्तू भऽ जेतै। आब एहिमे बाँकीके सामग्री देबै। तऽ हम सबसँ पहिले एहिठुना प्याजके चॉप कऽ लेलियै। तऽ हम ई 4टा प्याज छै, नम्हर नम्हर प्याज रहै, छोट हैत तऽ 5टा जरूर दऽ देबै, कियाकि प्याज रहत ज्यादा तऽ तेल कम लागत। साथमे दऽ देलियै मंगरैला आओर जमाइन। तऽ हाफ हाफ चम्मच देलियै, क्योंकि मसाला आओर डालबै तऽ ओहिमे रहै छै ऑलरेडी जमाइन मंगरैल। ओहिमे दऽ देबै नमक, तऽ स्वाद अनुसार नमक देबै। 4टा हरियर मिरचाइके काटि कऽ देलियै, 1 चम्मच अदरकके पेस्ट आओर 1 चम्मच एहिठाम लहसुनके पेस्ट दऽ देलियै आओर एहिठाम देलियै मिरचाइके अचार। साथमे देबै सरिसो तेल। तऽ एहिठाम गर्म नहि केलियै सरिसो तेलके, नॉर्मल तेल छै। एहिठाम हम चूँकि नमहर चम्मचसँ देलियै तऽ 3 चम्मच एहिठाम हेतै, छोट चम्मचसँ देखबै तऽ 1टा नींबूके रस, साथमे हरा धनियाके काटि कऽ, लेकिन धनिया कनि बेसी देबै तऽ बहुत बढ़िआँ टेस्ट आयत। आओर देलाके बाद सबके एक साथ मिक्स कऽ देबै। जतेक बढ़िआँ मिक्स करबै अहाँके ओतेक बढ़िआँ प्याजके जे छै से नमक दुआरे रस छुटतै, तऽ बहुत बढ़िआँसँ मिक्स भऽ जायत। तऽ अचार मसाला जे दऽ देबै तऽ अहाँके बाँकी कोनो मसाला देबऽके एहिमे जरूरत नहि पड़त। सत्तूके टेस्ट जतेक बढ़िआँ रहत अहाँके लिट्टी ओतेक बढ़िआँ बनत। तऽ पहिले टेस्ट कऽ कऽ जरूर देख लेबै कि कोनो चीजके कमी तऽ नहि छै। कनिक लहसुनो बेसी देबै आओर बढ़िआँ बनै छै एहिसँ। तऽ देखियौ कतेक बढ़िआँ मॉइस्चर एलै। आब साइडमे राखि दै छी आओर आटा गूँथि लै छी। तऽ एहिठुना 2 कप आटा हम लेलहुँ। ई आटा जे करीब 300 ग्राम आटा अइ। साथमे दऽ दै छियै मंगरैल, जमाइन आओर देबै नमक, काला नमक आओर घी। सब देलाके बाद बढ़िआँसँ मिक्स कऽ देबै। जेना खजूरी बनबै छियै तऽ मिक्स करै छियै जे आटा हल्का होइ, सेम प्रोसेस एहिठुना करऽके छै। बढ़िआँसँ मिक्स करबै, मोनि देने छियै। जतेक बढ़िआँसँ अहाँ मिक्स करबै ओतेक हल्का हैत, ओतेक खास्ता बनत अहाँके लिट्टी। तऽ चलू अहाँके देखिएसँ पता चलि गेल हैत कि बहुत ही बढ़िआँसँ हम ओकरा मिक्स केलियै, एकदम हल्का भऽ गेलै आटा। नॉर्मल पानिसँ सानि लेबै, जेना पूरीके आटा सानै छी ने हल्का कड़ा, बस ओतबे सानऽके छै। एहिमे कोनो बहुत ज्यादा एहिमे मेहनत करऽके जरूरत नहि छै। बहुत ही बढ़िआँ बनत अहाँ लिट्टी, सिर्फ पूरीके आटा जकाँ सानि लिअ। तऽ देखियौ आटा जे छै से हम सानि लेलहुँ। 10 मिनट ढकि कऽ राखि दै छियै आटाके, तब तक सत्तू चेक कऽ लै छी। तऽ देखियौ सत्तू जे छै से कतेक बढ़िआँ भेलै। एहिसँ ज्यादा नहि तेल देबै नहि प्याज देबऽके जरूरत छलै, बहुत ही परफेक्ट बनलैए। तऽ चलू लिट्टी बना लै छी। तऽ सबसँ पहिले तऽ एहिठाम छोट छोट लोइ काटि लिअ। एहिसँ की होइ छै जे बराबर अहाँके लिट्टी बनत। तऽ जे साइजके बनबऽके, बहुत आदमी नम्हरो बनबै छै, बहुत आदमी छोटो, तऽ हम मीडियम साइजमे बना रहल छी। तऽ लोइ काटि लेलहुँ। आब हम भरऽके तरीका देखा दै छी अहाँके जे एकदम नहि फूटत। पहिले तऽ सबसँ पहिले पेड़ा जकाँ बनेलहुँ आओर कटोरी बना लिअ एकटा, अङ्गुलीसँ दबा दबा कऽ, आ ओहिमे अहाँके जतेक भरऽके अहाँ भरि सकै छी। सिर्फ ओहिमे जे छै से कटोरी बढ़िआँसँ बनबऽके चाही, चारू तरफ इक्वल रहबाक चाही कटोरी। तऽ देखियौ एहिठाम हम 3 चम्मच देलियैए, खूब बढ़िआँसँ भरलियैए। आओर ई जे आटा छै ओकर काटऽके तरीका छै बहुत बढ़िआँसँ अहाँ गोलसँ कटियौ। ओहिठुन कनि जेना कहै छियै ने ऐँठि कऽ ओकरा कटियौ, अहाँके कखनो नहि खुलत, बहुत बढ़िआँ बनत। तऽ एहि तरहसँ बनाकऽ राखि लिअ। एकटा आरो देखा दै छी। तऽ देखियौ कटोरीपर ध्यान देबै, कटोरी एकदम इक्वल हेबाक चाही, नहि तऽ अगर पातर मोट हैत तऽ अहाँके फुटि जायत। तऽ लिट्टी तऽ बहुत तरहसँ अहाँ बनेने हैब, लिट्टीके बनबऽके बहुत ही तरीका छै, लेकिन हम जे एहिबेर बनेलहुँ से कनि अलग तरीकासँ बनेलहुँ। तऽ चलू एहिठुना भरि लै छी आ भरलाके बाद अहाँके देखाबै छी जे एक्स्ट्रा आटा छै ओकरा काटि कऽ हटा देबै, ऊपर जे एक्स्ट्रा आटा रहै छै। आ बस बनि कऽ तैयार भऽ गेल लिट्टी। एहिसँ की होइ छै जे आटा मुँहमे कम आबै छै, ताहि दुआरे काटल जाइ छै। तऽ चलू एहि तरहसँ हम बाँकी सारा लिट्टी बना लै छी। पहिले लिट्टी बना कऽ राखि लेब, तकर बादे या तऽ फ्राइ करू या सेकू, लेकिन बना कऽ पहिले सभटा राखि लिअ। तऽ एहिठुन हम बना लेलहुँ लिट्टी। तऽ चलू नेक्स्ट प्रोसेसके ओर चलल जाय। तऽ एहिठुना हम कड़ाही लेलहुँ, कड़ाहीमे डालि देलियै 3 कप पानि, यानि कि 1.5 लीटर पानि। अगर अहाँके 4टा छोट लिट्टी बनबऽके अइ तऽ अहाँ 1 लीटर देबै तैयो चलत। तऽ देखियौ पानिमे जे छै से एहिठुना उबाल आबि गेल। पानिमे बढ़िआँसँ उबाल आबऽ देबै। पानि उबलि जायत जहन किछु देर, तकर बाद एहिमे 1 चम्मच तेल धऽ देबै चाहे घी धऽ देबै। ओहिके बाद लिट्टी धऽ देबै। तऽ लिट्टी जहन शुरूमे देबै तऽ ओ लिट्टी देखबै अहाँ पानिके तरमे बैसल रहत, आ जँ जँ पकतै तऽ ओ ऊपर खुद आबि जायत। तऽ आब बेसी नहि देबै ने, किएकि फुलबो बहुत करै छै, ओकर बाद जगह चाही, ताहि दुआरे हम एहिठाम 6 देलियै। तऽ देखियौ 5 मिनटके बाद अहाँके लिट्टी जे छै से देखियौ कते बढ़िआँ फुलि गेलै। आ फुललाके बाद देखियौ अहाँके कतहु जगह तऽ नहि बुझाइत हैत, अगर ज्यादा एकटा ज्यादा दैतियै तऽ ज्यादा भऽ जैतै। तऽ कते बढ़िआँसँ बनलैए लिट्टी, हल्का भऽ गेलै। हल्का जहन सीझ जायत ओ खुदे ऊपर आबि जायत, अहाँके टेंशन लेबऽके जरूरत नहि पड़त कि ऊपर केना एतै, ओ खुदसँ ऊपर आबि जाइ छै। लागत जेना मिठाइ बनबै छियै ने, एकदम मिठाइके ही प्रोसेस अहाँके लागत, बहुत ही बढ़िआँ बनै छै। ट्राइ जरूर करबै। तऽ 15 मिनट एहि तरहसँ उबालि लेबै आ ओकर बाद निकालि कऽ ठण्डा हुअ देबै, एकदम ऊपरके पानि सूखि जेतै तकर बाद एकरा सेकू, फ्राइ करू, जे करऽके ओहिके बादे करब। तऽ चलू एहिठाम जे छै से आधा घण्टा कमसँ कम लागत, एकरा पानि सुखै लए दऽ दै छियै। तऽ एहिठाम जे अछि से बिल्कुल पानि सूखि गेल, बहुत जल्दी सूखि जाइ छै कियाकि गरम रहै छै ने, तऽ पूरी तरहसँ पानि सूखि जाइ छै। तऽ एहिठाम कढ़ाइमे तेल सेहो गर्म भऽ गेल आओर एहिमे धऽ दै छियै लिट्टी। तऽ एहिके बाद अहाँके ज्यादा तेलोके जरूरत नहि पड़त, अहाँके एकदम तेल एब्जॉर्ब नहि करत ई, कियाकि सिझल छै। आओर मीडियम फ्लेमपर ही पकाबऽके, अहाँके लोपर नहि पकाबऽके, एहि दुआरे कि टाइम लगबे नहि करै छै। ई नहि जे हमरा सिझबऽके तऽ अइहे नहि, बस बढ़िआँ ब्राउन कलर आबऽके तक हम ओकरा से एहिठाम पका लै छी, सिझा लै छी। एकदम क्रिस्पी बनत, बहुत ही मस्त बनत। तऽ एक बेर जरूर ट्राइ करबै। उम्मीद अछि अपने सबके ई वीडियो बहुत ही पसन्द आयल हैत, आओर पसन्द आयल हैत तऽ प्लीज लाइक जरूर कऽ देबै। अगर चैनलपर नया छी तऽ सब्सक्राइब सेहो कऽ लेब, आओर कमेंट्स कऽ कऽ जरूर बतायब जे केहन लागल ई वीडियो अहाँ सबके। तऽ देखियौ बहुत ही कम समयमे लिट्टी बनि कऽ तैयार भऽ गेलै। आब हम जे छै से लिट्टी एहिठाम निकालि लै छी। तऽ एहि तरहसँ बाँकी सबके हम फ्राइ कऽ लै छी। अहाँके अगर फ्राइ नहि करऽके तऽ कम तेलमे सेलो फ्राइ सेहो कऽ सकै छी। तऽ चलू लिट्टी चोखा हरा धनियाके चटनी सब तैयार भऽ गेल, बिल्कुल ही कम्प्लीट भऽ गेल लिट्टी चोखा। हाँ, एक जरूरी बात, अगर चोखाके रेसिपी अगर नहि देखलहुँ हँ, देखऽके अछि तऽ हम डिस्क्रिप्शनमे लिंक डालि देबै, अहाँ ओतऽ जाकऽ देख सकै छी, कियाकि हम पहिले अपलोड कऽ चुकल छी। तऽ चलू बिहारके फेमस लिट्टी चोखा बनिकऽ तैयार भऽ गेल आ बहुत ही बढ़िआँ बनल अइ, बहुत ही लालच आबि रहल अइ देखलाके बाद। तऽ अहाँ एक बेर ट्राइ जरूर करबै घरमे आ कमेंट्स कऽ कऽ जरूर बता देब कि केहन लागल ई लिट्टी चोखा। तऽ तोड़िकऽ देखाबै छी जे कतेक सॉफ्ट बनलैए, एकदम सब आदमी खुश भऽ जेता। तऽ घरमे एक बेर जरूर ट्राइ करब, उम्मीद अइ जे अपने सबके बहुत ही पसन्द आयत। पूरा वीडियो देखे ला अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। तो फिर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपी में, तब तक के लिए बाय बाय।